नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम मध्य प्रदेश सभालग में उपस्थित छी। आइ जेनाकि प्रदेशके बैठक बैसऽवला छलै, जाहिमे जे मुख्यमन्त्री आइ विश्वासके मत लेबाक जे मतलब बात छै। आ अखन हमसब प्रदेश सभा लगमे उपस्थित छियै। एहिठाम हमसब देख रहल छी जे जेनाकि 4 बजे जे बैठक बसऽके समय छलै, लेकिन अखन 5 बाजिकऽ 28 मिनट भऽ चुकल छै, लेकिन अखन तक लए जे छै से बैठक नहि बैसल छै। तऽ हमसब एहिठाम विशेष कऽ कऽ जे छै से बातचीत करैके प्रयास करब जे जेनाकि एहिठाम जे मुख्यमन्त्री लगायतके व्यक्तित्व सब मान्य सब सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब जे कतेक हुनका एहिबेरमे आशा छनि। कह ओना कही तऽ मुख्यमन्त्री दूटा जे छथिन मध्य प्रदेशके, जे विश्वासके मत लेबऽ नहि सकलखिन, लेकिन एहि बेरमे जे मुख्यमन्त्री विश्वासके मत लेबऽ जा रहल छथिन, किएक तऽ विश्वास मत लेबऽसँ पहिनहि जे छै से हुनका सबके राजीनामा देबऽ पड़ल छै। आ आइ जे मुख्यमन्त्री कृष्णा यादव जी जे छथिन से ओ आइ विश्वासके मत लेबऽ जा रहल छथिन। तऽ हमसब एहिठाम बातचीत करैके प्रयास करब। ओना अखन ताहिके लेल बैठकके कोनो देख नहि रहल छी जे तैयारी। जखन बैठक बैसतै तऽ हमसब विपक्षी दल सङ्गे सेहो बातचीत करैके प्रयास करबनि हुनका सबके आओर 7 दलीय गठबन्धनके मान्य जी सब सङ्गे बातचीत करैके प्रयास करब। जेनाकि अखन जे 1 महीना बीत चुकल छै, जे काल्हि जे सभामुखके सेहो नॉमिनेशनके प्रक्रिया जे छै से काल्हिसँ शुरू भऽ जेतै, परसू जे छै से निर्वाचन छै, तऽ एकटा अलग ओहो एहिठाम तरङ्ग छायल छै आ ओहोके प्रसङ्गमे हमसब जोड़िकऽ बातचीत करैके प्रयास करब। तऽ हमसब एहिठामके अवस्था अपने सबके देखबै छी मध्य प्रदेश सभाके, जे अखनके अवस्था केहन अछि। एहिठाम देख रहल छी विभिन्न जे पार्टीके मान्य सबके, सांसद सबके उपस्थिति छनि। एकदम आइ जे ठण्डा सेहो जे छै से ओना बढ़ि चुकल छै, लेकिन जहाँ राजनीतिके अब बात अबै छै तऽ राजनीतिक एकटा अलग ओहिना मध्य प्रदेशमे तरङ्ग छायल छै। गर कही तऽ ओहिठाम ठण्डा की आओर कहै छै जाड़ की, एहिठाम एकदम एक समान भऽ जाइ छै। राजनीतिक अखन गर्मी छै मध्य प्रदेशमे विशेष कऽ कऽ, आ ओहूमे विशेष जे अखन ई प्रदेश सरकार विशेष चर्चामे छनि, किएक तऽ जे पाँचो सरकार जे छै से एहिठाम बनि चुकल छै आ अखनो आदमीके एकटा ई विश्वास छै कि मध्य प्रदेशके सरकार जे छै से अहू बेरमे ई 7 दलीय गठबन्धनके, जे नेपाली कांग्रेसके अखन जे मुख्यमन्त्री छथि कृष्णा यादव जी, ओहो सरकार अखन टिकतै कि नहि टिकतै, ओ जे छै से आदमी सबके मनमे ई बात जिज्ञासा जे छै से उठि रहल छै। किएक तऽ एहि बेरमे पाँचो बेर सरकार जे छै से खसनाइ ओ एकटा बहुत पैघ एकटा बात अपने आप प्रश्न उठबै छै। तऽ हमसब एहिठामके अपने सबके अवस्था देखबै छी आ हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब जे ओ सब केहन, हुनका सबके की धारणा छनि, कते विश्वास छथिन जे विपक्षी दलसँ हुनका सबके आइ जे छै से आइ हुनका सबके जे छै मत भेटतनि कि नहि भेटतनि, की कहऽ चाहै छथिन। तऽ हुनका सबके बात जहिनाके तहिना अपने सबके समक्ष राखऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे छथिन मध्य प्रदेशके पूर्व मुख्यमन्त्री जितेन्द्र प्रसाद सोनल उर्फ सोनारजी। हुनका सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद अपनेके। आइ विश्वासके मत लेबऽ जा रहल छथिन मुख्यमन्त्री जी, एहिमे कतेक विश्वस्त छी अपने जे ई मुख्यमंत्री, मतलब ई सरकार टिकतै? विभिन्न ठाममे चर्चा परिचर्चा छै, सरकार नहि टिकतै, से बात कहि कऽ। हमसब तऽ सरकार बनैले छी सरकार टिकावेला। थाई प्रकृतिके सरकार एकटा बनो, मधेसी जनताके आकांक्षा अनुसारके ओ काम करो, आ ताहि लेल हमसब समर्थन देले छी। तऽ हम अपेक्षा करै छी कि सरकार टिको आओर जनताके मनोभावना अनुसार ई सरकार काम करो, हमर शुभकामना छै। जेना आब सभामुखके लेल जे छै से अपने सबके पार्टी सबसँ सेहो जे नॉमिनेशन काल्हि होबऽ जा रहल छै, परसू निर्वाचन छै, तऽ केना जे दाबी पेश भऽ रहल छै कि कोना? अब हमसब छलफलमे छी। हमरा 7 दलके जे गठबन्धन छै तकरा तरफसँ एकटा मात्र उम्मीदवारी होतै। आ विपक्षीसँ केना बुझा रहल अइ जे ओहो सब दाबी पेश करथिन कि कोना? विपक्षीके बात विपक्षीके नेता कहथिन या हुनकर साथी लोग कहथिन। हमरा ई कन्फर्म छी कि हमरा सबके सत्ता गठबन्धन दलके तरफसँ एकटा मात्र उम्मीदवारी होतै। नाम तऽ ओना कहै छै ओहिसँ पहिने नहि कहबाक चाही, लेकिन जे के छथि ओ व्यक्ति? अब ओ तऽ सहमतिसँ नाम आइए जेतै। अब 24 घण्टाके इन्तजार नहि छै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे मध्य प्रदेशके मुख्यमंत्री कृष्णा यादव जी छथिन, जे एहिठाम 2टा मुख्यमंत्री विश्वासके मत नहि लेबऽ सकलखिन, लेकिन आइ हुनका सङ्गे हमसब बातचीत करब जे ओ आइ विश्वासके मत लेबऽ जा रहल छथिन। अपनेके स्वागत छै मुख्यमंत्री। धन्यवाद। आइ अपने विश्वासके मत लेबऽ जा रहल छी, की कहऽ चाहबनि? आज हम विश्वासके मत लेबऽ जा रहल छी। हमरा विश्वास है 107 सांसद सब लोगके इच्छा अपेक्षाके साथ हम उनकर भावनाके साथ हम अगाडि बढ़ब, हमर कमिटमेंट है और सब लोग हमरा विश्वासके मत दिहन। हमरा विश्वास पूर्ण रूपसँ अपने विश्वस्त छी? पूर्ण रूपसँ विश्वास छी। अपने आइ विश्वासके मत जे छै से लेलाके बाद जे एहिठाम सभामुखके सेहो जे छै से काल्हिसँ नॉमिनेशन भऽ जेतै, परसू निर्वाचन हेतै, केना छै अपने सबके तरफसँ दावी पेश के कऽ रहल छथिन? अभी छलफलके विषय छै। अब हमसब अभी अपना छलमे के मने पार्टीमे दलमे छलफल करबै, अन्य दलके साथी सबसँ भी छलफल करबै, जे उपयुक्त डिसीजन होतै से करबै। एकटा अपने सब बहुत रास आशा छै जे एहिठामके आब तऽ ओना छै जे कहि रहल छै कि ई सरकार सेहो विशेष दिन नहि चलतै, सेहो एकटा चर्चाके विषय बनि चुकल छै, तऽ की कहऽ चाहबै एहिपर अपने? अब तेहन नहि सोचलासँ होतै। हमरा विश्वास है ई नेपाली कांग्रेसके नेतृत्वमे जे सरकार आ रहल है, नेपाली कांग्रेस बहुत सहज और सचेत होकर के अगाडि बढ़तै, सहज वातावरण बना के अगाडि बढ़तै, सब दलके सब सांसदके भावनाके कदर करैत अगाडि बढ़तै। एहि लेल हमरा विश्वास है कि ई समय अवधि तक जतै। विपक्षीसँ कतेक आशा केने छी अपने आइ जे हमरा विश्वासके मत देतै? विपक्षी से भी आशा केने छी, उनकरा भी आग्रह केने छी, उ लोग भी देत से हमरा विश्वास है। कथी छै अपनेके प्राथमिकता की रखने छी सबसँ पहिल जे मध्य प्रदेशमे अखन की जरूरी बुझा रहल ये? सबसे पहिले मध्य प्रदेशमे ई बेथितिके स्थितिमे लाबऽके, सुशासन कायम करैके, एकरा बादमे विकास निर्माण और आर्थिक समृद्धि समृद्ध मधेश बनाबैके मुख्य प्राथमिकता है। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। तहिना हमरा सबके बीचमे छथिन नेपाली कांग्रेसके मान्य जीवछी यादव जी, हुनका संगे हमसब बातचीत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। आइ अखन हाउसमे उपस्थित छी अपने सब? जी श्योर, हाउसमे उपस्थित छी, सदन सुचारू होइवला यऽ। कतेक विश्वस्त छियै जे आइ विश्वासके मत जे छै से 7 दलीय गठबंधनके जखन मुख्यमंत्री छथि हुनके देल जेतै, विपक्षियो सब देतै, कतेक विश्वस्त छियै? हम पूरे विश्वस्त छी। ई जे 7 दलीय गठबंधनसँ ई सरकार बनल छै, सब दल जे प्रतिबद्ध छै एहिके लागि, आ सँगे मुख्यमंत्री जे आग्रह करने छथिन सम्पूर्ण मध्य प्रदेशमे नेतृत्व करैवला दल सब जरे जे हमरा सब कोइ साथ दिअ और सब कोइ साथ देती से हम पूरा आशावादी छी। अखन तक ल देखल जाय अगर अवस्था तऽ पूर्ण रूपसँ जे आदमियो सब अखन विभिन्न प्रकारसँ जे छै से कही तऽ अविश्वास भऽ चुकल छै, किएक तऽ विभिन्न बार सरकार बनै छै मध्य प्रदेशमे, टूटि रहल छै। एहि बेर जखन कही तऽ ई पाँचों जे छै से सरकार बनि चुकलै मध्य प्रदेशमे, विश्वास नहि भऽ रहल छै, ओहि अनुसार से अपने की कहऽ चाहबै? जी एना छै, यहाँके सरकार बननाइ आ सरकार विघटन भेनाइ एकटा प्रक्रिया छियै, स्वाभाविक प्रक्रिया है। लेकिन रहि गेलै कथी कि विगतमे जे दूटा सरकार या दूटा मुख्यमंत्री विश्वासके मत नहि लिए सकलकै, एहिमे किछु विभिन्न प्राविधिक कठिनाइ सब रहै, जे विभिन्न दल सबमे एकता नहि रहै, आ ताहि दुआरे से जे ई अवस्था भेलै। लेकिन अखुनका वर्तमान जे नया सरकार छै, जे मुख्यमंत्री जी विश्वासके मत लै लए जा रहल छै, ई तऽ ओहिने जे ई सत्ता गठबंधन एकदम सबल छै आ सबके प्रतिनिधित्व बराबरसँ भऽ रहल छै, ताहि दुआरे ई श्योर ई मुख्यमंत्री अखुनका मुख्यमंत्री जे विश्वासके मत प्राप्त करथिन से जे हम पूर्ण विश्वास छियै बातमे। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे छथिन माननीय अनिता कुमारी जी जनमतसँ, हुनका संगे हमसब बातचीत करब। अपनेके स्वागत छै माननीय जी। धन्यवाद। अखन अपने सब विश्वासके मतके लेल एहिठाम उपस्थित छियै। आइ मुख्यमंत्री जे छथिन विश्वासके मत लेबऽ जा रहल छथिन, अबे की कह चाहबै अपने? हाँ धन्यवाद। 7 दल गठबंधन साथ भऽ रहल है, एकदम बढ़िया है। हमरा सबके जनमत वाला के पहले ही से मांग रहे अर्थ मंत्रालय, वो मिलले है और एगो और मंत्रालय देवे के बात है, अब केना दै है। और तेकर बाद रह गेलै हमरा सबके जनमत पार्टी में अपने के महिला के भी ओतबे प्राथमिकता देले है, कैलाकि अभी हम अपने के अर्थ तथा योजना समिति के हम सभापति छियै जनमत पार्टी के तरफ से। तेकर बाद एहिसँ पहिले हम सचेतक रहलियै आ अभी भी हमरा पार्टी में जेना एहिसँ पहिले अपने के रंजू खान नहि एगो दलित समुदाय से ओकरो भी राज्य मंत्री बनायल गेल रहे, आ अभी हमरा बुझाइ हब अगर हमरा पार्टी से अगर एगो और मंत्री के बात होते तऽ शायद हमरा सुनके अभी तक के अपेक्षा अनुसार महिले के कोनो देथिन, हमरा अपना पार्टी में से विश्वास है। अपेक्षा छै अपना पार्टी से छै, लेकिन जाहि प्रकार से महिला के प्राथमिकता देबक चाही, जाहि जगह पर जे अगर प्रतिशत के भी हिसाब से अगर देखल जाय तो ओहि अनुसार से कहाँ देल जाइ छै? नहि, देल जाइ है, जनमत में देल गेलै। जनमत सरकार जे पार्टी से बाहर आबऽ के बाहर होबऽ के बात छलै, की छै ई बात? ई एना है, ककरो व्यक्तिगत विचार अब किनका रखलखिन ओ बहुत ज़्यादा लंबा भऽ गेल ओ अलग बात है, मगर एहन कोनो बात नहीं है। हमरा हुनका भी सरकार से बाहर आबे के कोनो पार्टी अध्यक्ष जी से बात नहीं है। एहन कोनो मतलब ई बात मात्रे एकटा व्यक्तिगत हिसाबसँ? जी, एकटा व्यक्तिगत हिसाबसँ है। वसंत कुशवाहा जे कहलखिन ओ मात्र हुनकर व्यक्तिगत हिसाबसँ? व्यक्तिगत हिसाबसँ है, पार्टी तरफसँ न है। जी, चलू, बहुत बहुत धन्यवाद। हँ, तहिना हमरा सबके बीचमे नेकपा एमालेके मान्यजी छथिन शारदाजी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि। यहाँलाई स्वागत छ। हस्, धन्यवाद। आज मौसम पनि त्यस्तै छ। हजुर। र अहिले प्रदेश सभा 4 बजे चल्ने कुरा थियो, तर अहिलेसम्म चल्न सकेको छैन। अनि आज विश्वासको मत दिन दिनुहुन्छ कि कसो? हामी विश्वासको मत दिन्छौँ, पार्टीले निर्णय गरिसकेको छ, हामी पनि विश्वासको मत दिने भनेर। यो अहिलेसम्म बसेको छैन बैठक, किन, के कारण हुनसक्छ? धेरै कारण हुन सक्छन्। त्यसमा एउटा कारण चाहिँ हाम्रो पनि पार्टीको सम्पूर्ण दलका नेता, उपनेता, प्रमुख सचेतकहरू चाहिँ आइ नसकेको कारणले गर्दाखेरि पनि थोरै समय उहाँहरूलाई पनि पर्खेको हो र अलिकति केही कुरा उहाँहरूको भित्री आन्तरिक कुराहरू पनि मिलाउनु पर्ने भएको कारणले गर्दाखेरि पनि अहिले चाहिँ समयमा हुन सकेको छैन। तर हुन सकेको छैन, तर बस्दाखेरि यहाँहरूले चाहिँ विश्वासको मत दिनुहुन्छ? हजुर, अवश्य नै दिनेछौँ। अहिलेसम्म चाहिँ मन्त्रीहरू पूर्णता पाएको छैन, के कारण हुनसक्छ, के भन्न चाहनुहुन्छ तपाईँ? त्यही होला, म ठ्याक्कै त भन्न सकिनँ किनभने हामी त्यसमा समावेश छैनौँ, तर सरस्वती हेर्दाखेरि चाहिँ उहाँहरूको मन्त्रालयको दलगत रूपमा मन्त्रालयको भागभन्डा नमिलेकै कारणले गर्दाखेरि यी कुराहरू चाहिँ पछाडि परेको होला। यो जब मध्य प्रदेशका मुख्यमन्त्री सतीश कुमार सिंह हुँदाखेरि बजेट ल्याउनु भएको थियो, मध्य प्रदेशको लागि धेरै नै आलोचना भयो, धेरै नै विरोध भयो, त्यसलाई रोकाउने पनि प्रयास भएको थियो। तर अब के गर्ने, त्यो बजेट चल्छ कि कसो? अब आज विश्वासको मत दिनुभन्दा अगाडि सबै दलले शुभकामना दिन्छौँ, त्यसमा सबै दलले त्यही कुराहरू चाहिँ सायद सम्बोधन गर्नुहुन्छ होला। आएका योजनाहरू चाहिँ दलगत रूपमा नहेरिकन सम्पूर्ण मान्यजीहरूलाई चाहिँ न्याय हुनुपर्छ। रेड बुकमा भएका आएका योजना चाहिँ सअक्षर पालना भएर त्यो कार्यक्रम चाहिँ लागू हुनुपर्छ भन्ने कुराहरूमै विशेष जोड जानेछ। मान्यजी, भोलि अब चाहिँ यता सभामुखका लागि नोमिनेसन हुनेछ, अनि त्यसपछि पर्सि यो निर्वाचन हुनेछ 6 गते, 5 गते नोमिनेसन हो। के हो, यहाँहरूको पार्टीबाट पनि दावेदार हुनुहुन्छ कि कसो? अहिले हामीले त्योतर्फ सोचेका छैनौँ। आज हामी विश्वासको मत मुख्यमन्त्रीलाई दिन्छौँ, त्यसपछिका कुरा पछि नै आउलान्, तर अहिलेसम्म चाहिँ हामीले सभामुखमा हामी दावेदार गर्छौँ र हामी उम्मेदवारी दिन्छौँ भन्ने कुराहरू चाहिँ दलगत रूपमा छलफल नभएको अवस्था छ। के छ, सरकारमा यहाँहरू पनि आउनुहुन्छ कि कसो? आइँदैन भन्ने त सम्भावनै छैन नि, राजनीति हो, हुन पनि सक्छ, तर अहिले चाहिँ हामी तुरुन्तै सरकारमा जाने पक्षमा चाहिँ छैनौँ। अब के गर्नुहुन्छ, यो सरकार चल्छ? चर्चा यस्तो छ कि यति सरकार चाहिँ विघटन भइसक्यो होइन, अब कतिचोटि अब नेतृत्वमा त चाहिँ खस्ने उभ्ने त त्यो त चलिआएको कुरा हो, तर अब यो सरकार तपाईँहरू चलाउनुहुन्छ कि फेरि गएर फेरि यो सरकार पनि खस्ने हो? हाम्रो शुभकामना, सरकार फेरबदल धेरैचोटि भयो, यो यसले चाहिँ स्थायित्व पाओस् भन्ने हाम्रो शुभकामना छ। के भन्न चाहनुहुन्छ तपाईँ? आज विश्वासको मत चाहिँ लिइराख्नु भएको छ मुख्यमन्त्रीजी, अनि के भन्न चाहिराख्नु भएको छ तपाईँ? हामी त शुभकामना दिन्छौँ, अरू के नै गर्न सकिन्छ र। उहाँहरूको 7वटा दल मिलेर चाहिँ सरकारको प्रतिनिधित्व गरिरहनु भएको छ। मुख्यमन्त्री नेपाली काङ्ग्रेसका मान्य मन्त्री चाहिँ कृष्ण यादवले चाहिँ लिइरहनु भएको छ। उहाँले मिलाएर लान सक्नुहोस्, अनि यो असारे बजेटको अन्त्य होस्, मधेसमा बिचौलियाको जगजगी छ त्यसको पनि अन्त्य होस्, अनि बेचबिखनका कुराहरू आएको छ यो पनि सुन्नु नपरोस्, अनि रेड बुकमा भएका योजना सअक्षर पालना होस्, र कुनै पनि मान्यजीहरूलाई चाहिँ मेरो दलको, मेरो पार्टीको, मेरा समर्थक होइन नभनिकन सबैको उत्तिकै काम कर्तव्य अधिकार हो भन्ने कुरोहरू बुझेर योजना र विकासमा समान सहभागिताको अवधारणालाई अगाडि बढाइदिनुहोस्, हाम्रो कामना छ। हस्, धेरै धेरै धन्यवाद यहाँलाई। यी छलथि चाहिँ नेकपा एमालेकी मान्यजी शारदाजी, हुनका सँगे हमसब बातचीत केलहुँ। अखन तैकला कहबै त ओना जे प्रदेश सभाके बैठक नहि बैसल छै, लेकिन हुनका सबके प्रतिबद्धता छनि कि हमसब विश्वासके मत देबै। एक तरफ 7 दलीय गठबन्धन के मान्य, एक तरफ जे छै से नेकपा एमाले। लेकिन आइ विश्वासके मत देबऽके बात छै तऽ विश्वासके मत देथिन, लेकिन इस सरकारसँ बहुत रास आदमीके अपेक्षा छै। ओना अखनो तक विश्वास नहि छै कि जे एहिठाम जे मध्य प्रदेशके जनता सबके आब जे इहो सरकार टिकथिन कि इहो सरकार खसि पड़तै, तेहन जे छै से मनमे एकटा बात प्रश्न उठि रहल छै। लेकिन आब देखू की होइ छै आगामी दिनमे। लेकिन जे भी होइ, कम्तीमे एहि सरकार जे छै से लम्बा कम्तीमे चलै। आब देखू की होइ छै मध्य प्रदेशमे। ओ तऽ आब जे आइ ई विश्वासके मत लेथिन, किएक तऽ ओना दूटा मुख्यमंत्री जे छै से मध्य प्रदेशमे विश्वासके मत देबऽसँ पहिने ही राजीनामा देबऽके अवस्था आबि गेलै। आइ विश्वासके मत लऽ रहल छथिन जे मुख्यमंत्री कृष्ण यादव जी, आ जे आशा अपेक्षा आकांक्षा छनि, ई जे छै से बिल बाजि रहल छै जे अखन घंटी, जे मध्य प्रदेश सभाके जे छै से बैठक आब शायद बैसऽ जा रहल छै। एकटा कारण इहो छलै जे एहिठाम बैठक नहि बैसऽके, जे एकटा मौसमके कारणसँ जे नेकपा एमालेके जे विपक्षी दलके जे छलखिन हँ मान्य सब, हुनका सबके प्लेन नहि उड़लनि हँ, तऽ आबऽमे जे छै से समस्या भेलाके कारणसँ ओसब गाड़ीसँ आबि रहल छथिन। तऽ एहिठाम किछु ओना जे नेकपा एमालेके मान्य सब आयल छथिन, तऽ आब एहिठाम विश्वासके मत ओ लेबऽ जा रहल छथिन। ओना विपक्षियो सब दल सब हुनका देथिन से प्रतिबद्धता केलखिन हँ। आ काल्हि जे छै से सभामुखके लेल जे छै से एहिठाम नॉमिनेशन हेतै 5 गतेके, आओर 6 गतेके जे छै से एहिठाम निर्वाचन हेतै। तऽ आब देखू की होइ छै। अखनके लेल जे छै से हम टीवी टूवी से विदा लेब। तब तक टीवी टूवी देखैत रही। नमस्कार।